आइ काल्हि के मौगी सब इहे करबे करे। जब बियाह कऽ के भेल आ 10 दिन बियाह केला नहि भेल कि कतऽ भिन हो, भजाइ से भिन हो, भाई से भिन हो, माय से अलग रह, एना थोड़ी होइ छै? तऽ केना होइ तू छै? हमरा पैदा करै छी, तू जन्मे छी। देखो, जे हमरा माय एना जन्मे नहि के जे अथी कहि कलके जे कुछो नहि, तू आइ काल्हि एली तऽ तू हमरा भिन भान करबी। जब तक भीन नहीं हेतै ना तब तक एहि घर में हम चैन से नहीं रहब। ए कते दिन ई मर्दाबा नहीं सुनतै हमर बात। सुनू ना। की? कतऽ चलि गेलियै? जाइ छियै काज पर। अहाँसँ किछु बतियाइके छलै। की कहू ने। कहली जे हमरा बुते नहि पार लागत एते आदमीके खाना पीना फलाँ चिना केनाइ धेनाइ। अहाँके हम ओहो दिन कहली लेकिन हमर बात अहाँ नहि सुनै छी। एते आदमीके? आ ये चारिे आदमी घरमे छियै, 2 प्राणी हम छियै आ माय बाबू 2 प्राणी है, 4 आदमी छै तऽ 4 आदमीके खानाके पहाड़ लगैया। 4 आदमीके खाना अहाँके कनि बुझाइया? बुझियौ। आँय? देखै छियै एकटा औरत 10 10 15 15 आदमीके खाना बनाबै है कहाँ। हमरा आँय? तऽ नहि हैत। ओ 10 आदमी आ 15 आदमीके खाना बनबै वाली औरत हम नहि छी। कहि देली हन ओ दिन अहाँके कहले तऽ अहाँ ऐठत मैठत रहै छियै। आइ हम कहि देलहुँ हन अगर नहि अहाँ भिन्न हेबै ने माय बापसँ तऽ हम घरमे खाना पीना नहि बनायब। ई कोन बात भेलै? वएह माय बात बाप से हम भिन्न भऽ जइयै? हँ। आ ये शादी के 1 महीना भेल, अहाँ एलियै हन, 1 महीना आयलो नहि भेल आ तकर बाद अहाँ भिन्न भिन्न के बात करे लगलियै। हँ तऽ तब कथी? आइ काल्हि के नहि जाइ छै ससुरारि तऽ भिन्न भऽ कऽ रहै छै। अरे तऽ भिन्न आइ ने काल्हि तऽ हेबे करबै, लेकिन माय बाप के थोड़ी आब छोड़ि देबै। जब आइ ने काल्हि भिन्न हेबे करबै तऽ आइ भिन्न होइमे की दिक्कत छै? जरूरी नहि छै। गाँव समाज के लोक सब हमरा की कहत? 2-4 गो धिया पुता होय दियौ, कन बढ़े दियौ, पले दियौ, तकर बाद भिन्न भेना तऽ हेबे करतै। अहाँ मरू पूरा गाँव के लोक के लेल है ना? हाँ। अहाँके लोक की कहत तै ला मरू, लोक की कहैया तै ला मरू, लेकिन हाँ। बहू की कहैया से नहि सुनू। हम बहू के बात नहि मानै छी। आइ काल्हि के मौगी सब इहे करबे करे। जब बियाह कऽ के भेल आ 10 दिन बियाह केला नहि भेल कि कतऽ भिन्न हो, भजाइ से भिन्न हो, भाई से भिन्न हो, माय से अलग रह, एना थोड़ी होइ छै? तऽ केना होइ तू छै? हमरा पैदा करै छी, तू जन्मे छी। देखो, जे हमरा माय एना जन्मे नहि के जे अथी कहि कलके जे कुछो नहि, तू आइ काल्हि एली तऽ तू हमरा भिन्न भान करबी। हाँ तऽ भिन्न भान नहि करेबै तऽ कान खोल कऽ सुनि लिअ। की? घर में हमरा कोई एगो काम नहि अढ़ा सकैया, हमरा मोन हैत तऽ करब, सबटा नहि मोन हैत काम तू कऽ के अहाँ देबी। कहने। बुढ़ा बुढ़िया अहाँ काम कहने। कऽ के देतै। अहाँ कहने। बुढ़ा बुढ़िया सब हाँ, तऽ अहाँके करतै। माय बाप छै, अहाँ हैं? करियौ। अहाँके माय माय बाप बाप छियै, छै, माय अहाँ बाप करतै, कहै नहि है हाँ। से अहाँ पहिने। हम नहि करब। माय बाप करतै। हाँ, तब कथी, हम नहि करब। माय बाप करतै तऽ तोरा कैला बियाह कऽ के लेलियै? तोरा लेबे नहि करतै बियाह कऽ तऽ के। हमरा से पूछि कऽ लेलियै रहए बियाह कऽ के। कैला लेलियै, नहि लेलियै से अहाँ नहि जानियै। की भेलै? हम नहि की जानै भेलै? छी। हम एहि घर में रहबै तऽ भिन्न की हेबे भेलै रे? भिन्न कहै है होय लए, कहै माय बाप से अलग हो, अलग चूल्ही कर, से कहै है। दिमाग खराब कऽ के धऽ यानी देने। आइ काल्हि के मौगी के दिमाग में एतने कीड़ा घूमैत रहै है। बियाह करता कहता कि हमरा ई चाही, हमरा ओ चाही, एना कर, अपना एना अरे थोड़ी होइ बौआ, छै। रे बौआ, ई कनिया एना किया बजै छौ? अरे हम की जाने गेलै किया बजै छै, जे पूछा ना किया बजै छै। नहि नहि, कोनो चीज के दिक्कत? दिक्कत तऽ कोनो चीज के नहीं है। कथी के कोन दिक्कत चीज के होतै? दिक्कत? जब कोनो सब चीज चीज के हमरा दिक्कत है। खाना बनबै ला नहि चाहै छै, कहै 4 आदमी के खाना नहि बनायब हम। अरे नहि बनबऽ चाहै छै तऽ एकटा खाना बनबऽ वाली ककरो जे छै राखि राखि लेबै, भऽ गेलै बात आँय। खतम। हमरा नहि चाही ओ सब, हमरा बस चूल्हा। थेथर है हौ, थेथर है। रे, रे, ना ना, काछुन से कपार हम फोड़, थेथर है, हेहर थेथर, हेहर थेथर है मौगी। ले बौआ। ई ओतऽ से भाई भजा सिखबत तऽ मियाँ सब सिखबत तऽ भिन्न होइया, नहीं आबै जे भिन्न भिन्न होय ने तऽ से चाहे कि मियाँ हँ, सब भिन्न सिखबै कर। छै मियाँ भाई। देखबी ही, देखबी ही, फोड़ देबो कपार के सीधे। राख ना तू। बजार देबो बर्तन सबटा माथा। मर्दन, हरा मर्दन। शंख कहीं के। रही तू जे हँ। चाहै छी ने तोरा माइके कहियो के ने सोच लोक हम होय देबो। कतबो तू दिमाग लगा ले कि तोर दिमाग से नहीं हम चले वाला छियो। रे कोनो बात एहन भेल हेतै ने जे पर कहै की छै भेलो हमरा लग, मामला? हँ। कथी ले एते अंगना में बजै छी? की भेलो? कथी के टेंशन? टेंशन केना ने होतै माय? बताही तऽ 2 गो ने 4 गो, एगो बेटा छियो, एगो पुतोह, बियाह कथी ला केली? सुख खातिर ने कि दुख खातिर? हैं? आ से कहै छै कि जे भिन्न होय ले। भिन्न होय ले? हाँ। देखा बूढ़ भए गेलियै से हमे भिन्न नहि भेलियै गोतनी आ भैयारी में। देखा कोन युग एलै? काल्हि तोहर घर वाली एलै, हमरा लोग की कहत? सस दुख देलकै, ससुर दुख देलकै, तब ने पुतोह बेटा भिन्न भेलै। कहतै कि नहि कहतै? कहतै नहि तऽ सब हँ, तऽ रंग के दुख बात दै छै बोलतै। तब ने। ए, कथी के दुख देलियौ हमरा? कथी के दुख दै छै तोरा? कथी के दुख एकरा देलियौ? जे है ने, एकरा जे ने, मिर्गी छोड़ा छोड़ देबै, दे ना, मिर्गी नहीं छोड़ा मारही देबै, ना, लोग की कहतौ? मिर्गी छोड़ा देबै। ई लात के भूत बात से नहीं माने वाली, लात के भूत बात से नहीं माने वाली। नहीं मारही ना, हे और भाई तो मारही तो। लबन, नहीं मारही। छोड़ ना। नहीं मारही, छोड़ दही ना। ने एकरा बढ़िया से सीधा कऽ दै छी। हे हर खान गेलियै, कोन खानदान घर के ओए, हे हर, हे हर केना रहतै तऽ लाज जूता खाइ छी, अखन धरि मर हम जाइत से बूढ़ रहै। भए गेलहुँ, हमर गोतनी मरि गेल, हम भीन नहि भेलहुँ। करे जा जुड़ाइया ना, आय, मार, तो अपना मारे छै करती तऽ से करे मार जा खाइ छी। हाँ, कर का ए। छौ आगे? बोली नहि नीक छौ। नहि, नहि, कथी के व्यवहार करे जा तोहर जुड़ेतै? नहि नीक छौ। आँय? सब जुड़ाइया मारलक। ना, मार लगा नहि, के नहि, छोड़ल के हम, तों हैं? भीन कथी लए हेबह? हम भील भऽ के रहबै, हम हमरा- ककरो नौकर में नहीं एलियै हन एहि घर में। हम केकरो तऽ नौकर तोरा नहि लेल छी। नौकर आनि घरमे हमरा देतौ। नौकर नौकर आनि नहि देतौ। राखऽ पड़तै हमरा तऽ नहि चाही चूल्ही नहि नौकर। फुटा देबै मन तऽ मर्दाबा जे कमेतै से हमरा हाथ में के देतै घर के बड़का हम रहब कहीं जानमे ना चूल्ही सपना एना करब। बिसरि जो सपना ए, देखना भूल जो सपना। जे मर्दवा कमा कमा के हमरा देते आ माय बाप के घर पलट करके भगा देते से भूल जो माय बाप रोड पर जीवन में बैठे। नहीं माय करबै बाप के तऽ रह। बेटा छियै दुनू के जब तक जिंदा रहब तब तक दुनू माय बाप के साथ में रखबै दुनू गोटा हाँ, साथ में ठीक रहबै छै नहि रहबै तऽ बाबू हमरा घर से चलि भले तोरा हम छोड़ि देबो लेकिन माय बाप के हम हरगिज नहि छोड़ि सकै बाप छी रे रे मंगला काका काकी भाय भौजाइ के से एलै हमरा ठिना उ बात नहि भए सकत ओ करे दही ना हम नीक छियै ना हम ठीक रहबै तऽ सब ठीक रहतै जाहि ने टेंशन नहि ले खानदान लगैया हमरा कुटमैतिये करऽ मे जे छै ने गलती गड़बड़ भए गेल सही बात कहै छै गलती एकटा होइ है कि कायर लोक रहै है ना तऽ ओकर व्यवहार नीक रहै लेकिन एकटा तेहन तेहन लोक होइ छै ने कि चेहरा के साथ साथ ओकर दिलो काला रहै छै दिल में मैल रहै तोरो छै कारी हाँ, ऊपरो कारी आ कारी। बीच में छै भेलवा कारी हाँ सुन बौआ देखी बाबू एकटा बेटा छै आँय? तऽ ई जते अर्जने छियौ आ जते अरजबो हँ दोसर तोरे बेटा ने तऽ हेतै। तोरे लेल छौ तऽ बौआ रे रहलै बुढ़बा बुढ़ियाके बात हँ तऽ घरमे शान्ति रहै कनिआँ नीक जकाँ रहै तोरासँ खुश रहौ नया बियाह छौ अगर हमरा दुनू आदमीके भिने केलासँ हेतौ तऽ बाबू केहन बात तू कहै छ ई बात जहिया तू के हम मरि बजै? जेबै ने तहिया तू भीड़ भेल अभी तऽ जीते जिंदगी नहि भऽ सकै छै ओ सबके टेंशन तू नहि ले माय बाप कोना दस ठीक छै हम चलै छै काम पर कर हमरा लेट भऽ रहल काल्हि लोक की कहतै बेटाके दुख देलकै तकलीफ देलकै पुतोहके तकलीफ देलकै तब ने भीन मे छै ई हे तऽ सब। कनिआँ हम तै लए मरै छियै लाशसँ अरे हमर पुतोह खुश रहतै ने पुतोह कहतै हाथी पर चढ़बै हम हाथी पर चढ़ा देबै अखनी तू अखनिए लूज होइ छ सीध कए देबै एकरा हम बेटा छै ने काबूमे जनमेने छै काल्हि एकरा सीध कए देबै चल के दाय के दाय मंगला के घर में बहुते सुनलियै हल्ला गुल्ला होइ छै नहि कि कनिया एलियै हँ से झगड़ा झाँटी भऽ रहल छै भेल नहि होइ छै मंगला बौआ हँ की भौजी कहाँ भागल जाइ छी बनौना तऽ नाक कान कटा गेल कथी कऽ की कहै छी देखियौ एक महीना हमर बियाहके भेलै हन हाँ। आ हमर बहू घरमे एलै हन आ से देखियौ तांडव मचेने है कि माय बापके भीन कऽ दे हम भीन भऽ जायब अलगे चूल्हा रखब अलगे बना के खायब दू प्राणी खायब चैन से रहब आँय बुझल तऽ ठीक है तऽ कोनो कोनो खराब कहलक हट। हँ ठीके कहैए दोगली कुटनी कही के बुझल। इहे सब काज करै छियै ठीके कहैए आँय हैया तऽ भीड़ होइला कहै छै तऽ कोन भारी बात भऽ गेलै केना ने भारी बात भेलैया धिया पुता भेलै हँ लोकके देखै छै शादी बियाह धिया पुता के करे तब जाके भिन भेना होइ छै कुछो होइ आ दै दियाद रहै तब ने भिन होइ माय बाप से कहीं भिन भेलैया आ माइए बाप से भिन्न भऽ जेबै तऽ कोन जुलुम भेलै जुलुम केना नहि भऽ जेतै आ सी नंबर के अहाँ दोगली कुटनी छियै अहाँ बियाह कऽ के लिअ सास ससुर के भिन कऽ देले से बुझै छियै तऽ अपना वाला पैर बुझै छियै भिन्न नहि आँय? करबै तऽ कथी करबै सबके कऽ कऽ के खाय लए दियै कऽ कऽ के खाय लए से बात तऽ कऽ कऽ के सबके आ ये दू प्राणी के दू आदमी के खाना बनावे में एते दिक्कत होता है आँय? दिक्कत नहि छै तऽ एक एकटा महिला देखै छियै कते कते के खाना बनाबै है घरे करे बाहरे करे माल जाल देखै है महिला के नहि होतै तें दुआरे करै छै नहि हाँ रहै छै तऽ अपने नहि तऽ बुझै छियै सबके आ सासुर मे तऽ एले हा नैहर मे नहि होतै ओते केने तऽ ओकरा भारी लगत होतै भारी लगे दू आदमी के खाना बनावे ओकरा भारी लगतै कहै नहि सबटा चबसिया अहाँ सब देने छी है जाओ। हमरा अगला घर जाइ छी काना फूसी कऽ तोरा सिखा बुद्धि करै कथी छै के सिखा बुद्धि करतै घर के बिगाड़ने छी औरत हम कहले बिगाड़ब नीके करै छै ओ कनिया मनी आइला बढ़िया करै हाँ छै। हाँ नीके आना करै छै चूल्हा बढ़िया हमे बाप के अलग कऽ दे नीक करै छै ने तऽ जब तक बेटा जिंदा रहतै तब तक हम कहियो ने भिन्न होबै बुझलियै ने ओ अहाँ के ऊपर छै अहाँ होइए नहि होइए लेकिन हाँ। कनिया ऊपर तऽ दोसर छै दोसरे छै कहे बढ़िया नहि करतै सएह ने नाइन गो के जौते है तब अथी करे लागे है ठीके करे ठीके करे अपना जे सास ससुर के मारे आ भिन्न कऽ देलकै से बुझै है से बुझै है कर कहे नहि हम हरगिज नहि भिन्न होय देबै माय बाप के साथे में रखबै हमेशा जब तक जिंदा रहबै तब तक कथी बुझै अपने आप के बहुत बड़का थी बाप रे बाप आइ काल्हि के कनिया सब की भऽ गेलै हन आबिते मात्र घर फुटका देलकै कक्का कतऽ जाइ छलऽ बाप। झटकल कतऽ के तोरे से भेंट करे ला जाइत रहे बढ़िया भेला कि रोडे पर मिल गेल आहो की सुनै छिय आबिते माटे तोरा घर के फुटवा फुटवा रहल हन तोर पुतहुआ तोरो पता चलि गेलौ पूरा गांव में पता है हमरे नहीं रे हम तऽ लाजे नहि ककरो कहै छियै कि लोक की कतौ के कहतै बात कतौ छिपल नहीं रहै छै काका की करबै हम केना छिपल रहतै हँ। रास्ता परका घर छै आ तेना हाथ चमका चमका कऽ एना कऽ जे छै से गप करू हँ जे आब की कहियौ बौआ आब तोही बता कते दिन बियाहके भेलै एक महीना एक महीना हमसब बारात में नहीं गेल छियै लड़कियो देखे में नहीं गेल रहियै बहिन चो देखे में कते नीक छलै यौ लगै नहि छलै कि बस एहन होतै आबिते मात्र घर फुटका देलकै कक्का जे जखन हम एबौ कतहुसँ हँ। तऽ बेटाके एकेटा बात कहबौ हँ अपना कनिआँके एकेटा बात कहबै आकि हे पुतोहु नया छै ओकरा जते बढ़िआँसँ रखबै, हँ। कोनो चीजके दिक्कत नहि होय खाय पियके, कोनो चीजके। एहि दुआरे कि देखियौ, एते दिन तऽ रहलै, बचपनसँ जन्मसँ रहलै अपना माय बाप लग। सही आँय? बात। आब अपना एहिठाम एलैए तऽ घी अपना सबमे, हँ, घुलऽ मिलऽमे कनि समय लगतै। सही बात। आँय? सही तऽ बात। ताहि लऽ कऽ ओकरा ई नहि होइ जे हम आन ठाम छी, कोनो चीजके दिक्कत नहि, पता नहि। एते तू करे चाहक, बाप दाखिल करे चाहक है ना, आ देखक की हो, की भऽ गेलै, एको दिन आँखिमे पानी नहि छै। रे आ बौआ। कहै कि नहि, माय बापके अथी अलग करू, हमरा लऽ के भिन्न हो जाओ, ये लोग एकदम हरगस नहि करिया। नहि, ओकरे देखले सब सुन ना, सुन ना। गाँवमे सीख जेतै। देखी, हम नहि चाहै छियै कि बुढ़बा बुढ़ियाके कारण जे छै, हँ, ओकर जिंदगी बर्बाद होइ। आब एकदम। एना सब दिन जे है से लड़ैत रहतै। ओना हम मंगलाके कहलियै कि बौआ रे। मंगला की कहै छौ? हम कहलियै, बौआ, भिन्न भऽ जो, भऽ जो, हमरा दुनू आदमीसँ अलग भऽ जो, जेना कनिया खुश रहो। बेटा एकेठाम कहै छै, हम मरि जायब से मरि जायब, हम भिन्न नहि हेबऽ माय इएह बापसँ। बात हर बेटाके होय होयके चाही, इएह बात। आँय? इएह सोच ठीक छै, ठीक छै। कनिया अरे ओ तऽ पराया घरके छै, ओ तऽ चाहतै कि हम एकरा से सास ससुर अलग हो आ बिन होके भाय भकारी खाओ। बौआ, हम तऽ सोचै छी आखिर कोन एहन बात भेलै, अखन एक महीना मात्र भेलैया। आँय? बाप तऽ एक आबिते महीनामे की मात्र। एहन भऽ गेलै, की एहन भऽ गेलै? एकटा बात कर ने बौआ। की? मंगला मिलतौ ने? हँ हँ। हँ, तऽ कहियै, हे बाबू, बड़ कलपै छलहुँ। कहबै, कहबै हम। हँ, से अलगे भऽ जो, की हेतै? रहतै तऽ ओही घरमे ने। नहि, ई हम केना कहि सकै छियै? अरे ई जे बात हम कहि देबै तऽ गाँव घरमे कते बेटी पुतहु छै, हमरो सबके बहिन छै, हमरा सबके बहिन देखते जाके ससुरालमे ससुरसँ भिन्न भिन्न करतै। हमरा गाँवमे भौजाइ सब है, भाय सबके विवाह केलियै हन, सब कहतै कि हमरो भिन्न कऽ दिअ, हमहूँ भिन्न कऽ। अरे देखले देखै छै आ सिखले सीखै छै। की करिए, की करिए बाबू, की हम तऽ करिए? इतना ही ओकरा समझेबै कि कनिया केतबो कह दो कि माय बाप से भिन्न हो, अरे भिन्न नहि होइया माय बाप से, जा तक जिंदा हो माय बाप ता तक। अरे जकरा घरमे माय बाप नहि, जकरा घरमे एगो धिया पुता नहि, घर घर नहि। अरे माय बापके सेवा करबाके चाही, सास ससुरके सेवा करबाके चाही। रे बौआ, सेवा आ की? सेवा कोई दूर की बात है, कोई घरे से निकाल दिया आबिते माते, ई कोनो भेलै हन हो? जहिया से आयल एक गिलास पानि तक नहि देलक। ए तऽ एना करतै ने तऽ ओ कनियाके शासन करबै हमसब पूरा समाज मिलके, आ सरपंच काका के जाइ छै कहि दियै लए कि एहन एहन दिन एहन राति है कन। ठीक छै। लखंडी काका के बड़ा परेशान करे है। चो। चिंता नहि करिया, समाज तोरा साथ में छ, हम सब छै तोरा साथ में। केना नहि चिंता करब, केना नहि चिंता करब? लोक कहै छै कि एकटा बेटा रहै छै लाठी रहै छै बुढ़ापाके, पुतोहु आबि जाइ छै तऽ आओर कनि हिम्मत बुढ़बा बुढ़ियाके होइ छै कि दुनू टा एलै, आब हमरा बुढ़ापाके जिनगी नीक जकाँ कटत। लेकिन एना हेतै नहि सोचने छलियै। बाहर जाइ छी, बाहरके टेंशन रहैए, घरमे जाइ छी, घरके टेंशन। कतऽ चलि देलह? अहाँ कनि खेत जाइ छियै, एने से कहाँ गेल छलखिन से? हमहूँ गेल रहियै, कहलियै देखियै सरिसो तोड़ पाकलै कि नहि। हमहूँ जाइ छियै ओहि देखै लए, सरिसो खेत छलै ने, साइड साइड देने छलियै सरिसो हँ। गेहूँमे, ताहि दुआरे। हँ। कथी लए बड़बड़ाइ छथिन तऽ? बड़बड़ाइ छै एहि दुआरे, हमरा अङ्गनामे दुरकाल उठेना छै, सब चीज ढाइ पटाइ उठेना छै। कहै छै भीन हेबै हमर पुतोह, बुझलह? तऽ माय, भीने होतै तऽ की भऽ जेतै? कह देथिन चुपचाप। चुपचाप भीन कए देबै? पूरा गाँवमे हल्ला भऽ गेल छै आ? ए, पूरा गाँवमे हल्ला भए गेलै। तना जो मंगला के अंगना में झगड़ा होइ छै कनि। तोरा सात अंगना वएह सब बुझना फुरै छी, ककरा ककरा विषयमे होइ छै बात। पूरा दुनिया टोला टपरा हल्ला बोलता, हम कथी बुझने फिर? लोक सुनै छै तहन ने ए बोलै। एतना टा के छ तब तऽ तू एते बुझै छ, आ कनि एते टा ये रहितऽ तब कते बुझतऽ? सात घर के तू झगड़ा लगबै मतलब वाला। अहाँ पाँच हाथ के तऽ तो हाँ भला आदमी रहती तऽ हमरा अंगना में जाके समझा बुझा के कहुना के मिला जुला देती। अगराहिए लगेना पड़ै छै, ओतबे मना रहै छै ना। ठीक है, ठीक है, तऽ करे बढ़िया करे। बजर गिरही नहि तऽ बुझली ना? तब देखै छौ ने, बुझ सब भीए में धरतीए में ठेकल जाइ छै। हम तऽ 5 फीट के आदमी छी। तैयो उतना अकील है, हमरा से ज्यादा अकीलो नहीं है, तो बुझली, चलि जा। किलो नहि है, सात घर अखनी आग लगा के आग लगौनी आयल। पर ज्ञान रहे तऽ घर हमर हमर बुद्धि केहन छै गे, हमर बुद्धि केहन छै? सात घर बसाबै छै, आ तोहर बुद्धि केहन छौ, सात घर के उजारै छै? तें द्वारा उजरैया, बसबै छी तें द्वारा उजरैया। ए। बोलबो न करती रह। बोलबो न करती। देखो एको रत्ती जाउ तऽ एक रत्ती के बजर गिरही डेढ़ फिटबी आ सबके घरमे आगि लगाना फुरे छै। हमरा अंगना जैते भला आदमी समझा देते। आइ गेल लगबै भिन कए दियौ ने, आबि कऽ तू करा दिहे हमरा अंगना अभी तऽ हम देखा देबो तोरा। हम या तऽ हमरा अंगना तू जाहि दिना हमरा अंगना आबी तऽ नाम तोरा गे। ई मर्दवा के तऽ लगै छै दिमाग में जेना कि जे भूसा कसल छै। हँ, नहि सुनै छै, क्रिया खैने छै। कहै छै तोरा छोड़ि देबो तऽ छोड़ि देबो, लेकिन माय बापके नहि छोड़बै। तू टेंशन नहि ले। अगर उ अपना माय बापके एके गो बेटा छै शानदार, तऽ हमहूँ अपना माय बापके एके गो बेटी छियौ। एकरा तऽ हम सीधा कऽ कऽ रहबै। भौजी। ठीक छै। एतऽ बेटा बैठल। रख तऽ। की बात? की बात की सुनै छियै? कथी? आबिते सुनै? मात्र घर के फुटका देलियै, नीक बात यै? कथी? आबिते मात्र घर के किया फुटका देलियै? रे बंग पोता, तोरा ई बात के कहलको जे हम आबिते एलियै तऽ घर के फुटका देलियै? के आँय? कहते, पूरा गाँव में शोर छै। अहाँके नीक लागे है जे ससुर अहाँके कनी टाके अहाँके घरवाला है जे रिक्शा चला के मजदूरी मेहनत कऽ के घरवालाके पढ़ेलक लिखेलक, अहाँ शादी बियाह केलक, आबिते मात्र एको दिन आँखिमे पानि नहि आ घर फुटका देलियै? तोरा ना एतऽ बोलायल गेलो हन कथी में, पंचायती में। अरे मुँह पोता, तू हमर से चीज अलिया हमरा नशा दै ला? देखू। बुद्धि सिखबै ला? खबरदार! जुगा कथी देख जे- कथी एहन देखबै? बात नहि बाजू। एहन बात नहि तो तू मालिक छै हमरा घर के? तुम्हार बाप छै कि भाई छै कि नाना छै कि दादा छै? के छै बुंग पोता रे? हे, समाज से एना बढ़ि के बोलबै छियै अहाँ? आँय, से एना कहू ना। बोलबै? तू समाज में तोरा हम मालिक मानै छियौ? आ एना कहबै ना, हमरा समाज जेना से भात बोलै पान बाँटि देत आ अहाँके। बाँटि देके जो, आ बाँटि देके बंग। रहब सा हाँ, चाय असगरे लगाबब रहि सा। लेबै। हाँ, असगरे रहि लेबै। नहि ककरो भोज खाय हे, लए जेबो बुढ़ा ना, बुढ़िया कहाँ भात जेतै? खाय लए जेबो ना। 10 गो बेटा पुतहु ओकरा, 10 गो केगो बेटा छै बेटा तऽ पुतहु है। हमर हमर सास ससुर छै रे। तोरा एते दया धर्म लागै छौ तऽ लऽ जो अपना घरे, लऽ जो अपना घरे रखिए है। हाँ, लऽ जेबै हम। लऽ घर घर घराड़ी हम अपना नाम करवा लेबै। ठोठी धरबा, सीधे पटक देबो अखनी, सीधे पटक देबो। बम पता तेने रे, हमरा घर में घुस कर रंगदारी। माय बाप इएह सिखेलक हन रंगदारी। कि जाके सास ससुर के दुख दी है? तोरा इएह सिखेलकौ? तोरा इएह सिखेलकौ? हमरा दोसर हमरा के ठीक बेटी के जे ठीक घर में सिखेलक काम हन। करेला। घर वाला के आबि देबा, घर वाला के आबि देबा तऽ नून पर खुआ देलियै। हाँ, आ बस नहि खिलाएबै। पड़लियै। हमर घर वाला छै, हम अपना घर वाला के अचरा के खूटे में बान्हि के रखब। मगर तोरा हे खिलेलियौ, हाँ। मगर मंगला ऊ नहीं है, ऊ मर्द नहीं है। केतबो अहाँ चाहबै ना कि हमरा बस में रह जाए, रहे वाला नहीं है। ऊ माय बाप के फेवर में रहते है। तोरा फेवर में रहतौ ना, तोरा फेवर में रहतौ ना। लऽ जो, लऽ जो ना। कहै तऽ छी घर घर लिखा लेबै, जो ने। बंगक पोता तेने मुँह उठा लेता, चलि एता हमरा उठल सारा धुए कहै के नहि तने। जाते जाते ना एगो नसीहत दऽ दै छी। हाँ, तो अबे, अपना से तो सुनू अपना ना, बस में रख। सुनू बात। कथी सुन, कथी सुन? अभी अहाँ अपना सास ससुर के एना करै छियै ना, अहूँके कोख में बाल बच्चा हैत। अपना आ ले जाहि जा। दिन अहाँके बाल अपना बच्चा ले जा। ठोकरायत ना, हाँ। ताहि दिन पता अपना चलत ले जा। कि सास ससुर तो साथ में अपना की केलिए माय-बाप- छल। तो अपना जाय जाय तऽ माय-बाप कहि के दै सरवन छी, बेटा रहिए। जैसा करब वैसा पायब। तो अपना माय बाप के सरवन बेटा बन गए। हमरा ला नहीं तू टेंशन ले। सारा धुआ कही के नहीं तारे श्याम आय तलखिन हन हमरा समझाबै लए रे। हमर घर छै, हमर सास ससुर छै, हमर से छै, जेना मोन हेतै तेना रहबै। जो बाहर दी। हँ, भेने भिन भिन वाला बार हमरा मोन बड खुश छै जे नीक करै छै। बाप रे, मंगलो के बाप बड़ लोक के दुसने हंसने छलै ओकर में, ताहि दुआरे भऽ रहल छै ने बड़ा नीक। कथी भऽ रहल छै ये? कथी? आँय? कथी भऽ रहल छै? कथी कहै छलियै? आब हम दुनिया कुछो बोलै छी तऽ आब अहाँके ओहिसँ की मतलब छै? अहाँ की बोलै छियै ने, हमरा सब पता है। तऽ जेना पता तऽ अहाँ है। अपना सास आ ससुर के भगा देलियै, भीड़ भेड़ा करते जाते के मंगला में आ हो जाए ना तेनाहिते। तेल लगबै छियै तेल। हम तऽ लगेबे करबै। जते माय बाप के सेवा करबै ने, ओते भगवान देखतै आ ओते हमरा घर में बरकत हेतै। ओ हमरो मालूम छै जे कते तेल हाँ। लगै छै। मुँह के सफाई हमरा लग नहि कयल करू, बुझली ना? बुझै छै नहि, कोइ जानै छै की? हट। चुप। एक नंबर खराब छी अहाँ। अहाँ बड़ नीक छी। एगो होय है व्यक्ति की घर बसावे के काम करे, अहाँ घर पुटकावे के काम अहाँ करतियै। बड़ नीक, अहाँ बड़ बसावे वाला छी ने। हम तऽ गेल छलियै समझाबै लए आ समझेबे करबै। हाँ, समझाबै। आ नहि समझतै ने तऽ गाँव से बाहरियो देबै। चप्पल जूता के लाइसेंस बनि जायत, जेबै कनि बाहर। अरे मरि गेलै मारे वाला चप्पल जूता के लाइसेंस तऽ लाइसेंस। कहै छै ने भर गाँव के अथी गाम अछि। जेकर कहबै बेटा बस। सही रहे ना तऽ हाँ। घर वाली केतबो फड़फड़ा लेते मछली के तरह, हाँ। तो उ नहीं फड़फड़ा वाला छै। उ भये मंगला सकै ठीक है अपना जगह पे। हाँ। ठीक है, बस बात खत्म। आइ न काल्हि तऽ भये के रहतै, कोना जाउ ना। रहतै? कथी जायब? अहे संसद के मौगी जे जाइ है ना घर में, हाँ। तो घर में आग लगा दे है। अहाँ सन के मर्दाबा रहतै ने तऽ दुनिया संसार के उजाड़ि देतै, बुझलियै? जाउ ना। जाउ जाउ, कहै अरे छै ने, हमर घरे अपन वाली घर तऽ उठा के सम्हारबे ने करै छै ने, दोसरा के घर पर एते सम्हारै। घर फुटकावे वाला आयल हन। अरे घर कहानी पढ़ै लए हमरा लग नहि एलहन कहानी। कहाँ गेलहुँ ये? सुनै छी? बौआ। हाँ बाबू। आबि गेला? हाँ। ले कतऽ गेलै? घरेमे छ। घरेमे छै तऽ तू टेंशन नहि ला, दुनू गोटा हम तोरा कहलियै ने जब तक हम जिंदा रहबै कोनो चीजके टेंशन नहि। गाँव घरके लोक सब ओनाहिते हमरा कहै, भुटिया मिलल छलै जे है ने छोटकी भुटबी, से हमरा मिलल रहै। हमरा कहै कि भिन्न भऽ जेतै तऽ की भऽ गेलै, हमहूँ सब सास ससुरके भिन्न कऽ देने रहियै। हम कहलियै तू सी नम्बरके दोगली छह, तू एनाहिते दोगली कुटनी वाला बात करै छह। गाँव घरके लोक जे है ने कोइ नहि नीक कहै है, सब बुझा दुर्छी दुर्छी कहै है, तेहन है कन जे। हाँ हाँ, गाँव के लोक दुर्छी दुर्छी किया नहि कहत आ? लेकिन एक दिन याद राखू, हमर बात पर अहाँ आबि कऽ रहबै। जब समझ में कहियो आयत ना नहि, कहियो अहाँके माय नहि। बाप अहाँ लए कते मने अथी यऽ, तब अहाँ हमर बात करबै। हमरा बुझल भाय भौजाइ रहितै ने तऽ भीनो कऽ दितियै, लेकिन माय बाप है पैदा केने, एकरा कहियो नहि हम भीन कऽ सकै छियै। माय बाप पैदा हाँ। सबके करै छै, अहें के नहि कैलक, हमरो कैने छै, है ना? हाँ। हमरो भाई के कैने छै। हाँ। लेकिन हमर भौजाइ आबिते एलै चुल्ही अलग। हाँ तऽ तोरा में तऽ चारि गो हो। हाँ। चारि गो हो। कऽ देलकै। ओनी से थूरी हो तऽ ओकरा तर जाय हो तोर में, ओनी से मारे हो तऽ ओकरा तर जाय हो तोर में। किया बौआल हमर घोरे हो माय चुल्ही से असगरे चुल्ही। चुल्ही लऽ कऽ हाँ। असगरे कऽ कऽ खाइ छै, देखै छियै शान से जाइ छियै हम। हाँ। आँय? गाममे निकलनाइ मुश्किल भऽ गेलो। जेम्हरे जाइ छी लोक पूछैए, बाबू की सोचने छलहुँ, की भऽ गेल? अखन कहाँ लोक हंसलकै हन, अखन कहाँ हंसलकै हन? हंसेबै तऽ आब कथी करबही? हंसेबै तऽ यार कथी करबही? नाक पीक दुनू नहि कटेली तऽ फेर हमर छेबे कर न कट्टी फेर- खानदान के। हाँ। न कट्टा न कट्टी हाँ। खानदान के छेबे छै। देखैत रही। ना नैहरा में होय तऽ ना नहि चाहै छी तू- ससुरा में हाँ। होय। नहि तू भी नैहरा में रही। कोनो इज्जत प्रतिष्ठा छैयो नहि तऽ चाहै छी नहि। ससुरो में घिनाबी। हाँ, घिनाइबो। लेकिन नहि। वैसा कुछो नहीं होय वाला है बाबू, तू नहीं टेंशन भी नहीं ला। अभी ना टेंशन नहीं ला, इज्जतदार इज्जत ला मरे है, घिनही घिनबे ला मरे है। हाँ। ओहि ला टेंशन नहीं ला। हाँ। ई जे चाहे है ना, ई कहियो नहीं एकर काज हम कऽ सकै तोरा छी, इज्जत कहियो एकरा के बात पर धजिया नहीं चलि उड़ैबो। सकै छी। तोरा इज्जत के धजिया उड़ा, उड़ा। देखी ने जेबो हे मारे। भगवान, अंगने अंगने जब मारि आबै छै तऽ छोड़ दै रे। उड़ा, उड़ा ना। रे भाग के थूरि देबो, थूरि देबो। लगै छी मंगला तोरा सोधि लेतौ ई। हाँ। सोधि देलक, घिना देलक सोधि हमरा। लेतै हमरा बेटा के, नहि जिया देतै। चना जाइ छै तना देखैत उठबी रही, हमरा के देखैत रही। अंगने अंगने जेबो मांगि कऽ खाय ले, कहबो बुढ़िया मंगे हमरा खाय नहि दै छै, बुढ़बा मुनसा घर घुसि जाइ छै, हमरा हाथ पकड़ि रे लै छै, मंगला, हमर सिंह मारै छै, भगिनी ककर सौंसे छै दुकान। माम के थुर लकै निमन से। कनिकबो बजैत कनिया तोरा अथी नहि होइ छ। या तऽ भीन एकटा बात हो बुझलह? या तऽ एकरा मामा के थुनुआ में निमन के थुर लकै है ना रे, लोग थूक दे देखै हाँ, की करतै तऽ जेहन व्यवहार है, जेहन खानदान के की पहिने खानदान हम घिनाएले छी। ममहर हम से लए कऽ घिनाएले छी। बपहर तक हम घिनाएले घिनौनिया रहब। छियै। हम है घिनाएले सुन रहब। ना। हाँ, लेकिन की भीन भऽ कहलकै कऽ एखन? भीन भऽ नहि कऽ। भीन हेबह, हँ तऽ हल्ला कऽ देबै जे बुढ़वा हमर हाथ पकड़ि एगो लेलक। बाप एना सुन ना, चल ओते रहिया हमरे की नहिरा। करबा, हमहूँ बड़ी मुसीबत में मजबूरी में फसल छियै। एना कर कि बना के खा, लेकिन रुपैआ हम कमा कमा के देबै। माय तू बना के नहि खा सकै छी। आब की कर, हमही हार में जे मुँह पर ढेला मारबी तऽ अपने छिटका अपने मुँह पर कथी लए पड़तौ। कनै छ गै? गै कथी लए कनै छ तू? हे भगवान, ई तकदीर भेल लिखल छलो गै। हे भगवान, करबी माय? कोइक में बेटा नहि छलै, सब देवता लए मांगे लए गेल रहियै। आब हमरा की बेटा करियो मैं, हम मजबूर छियौ। अगर तोहर बात मानै छौ तऽ बहू देखै छी केना करे है। आँय, आ बहू के बात में तऽ देखी मैं उठ ना। हे भगवान, कोइक में ये नहीं कानू ना, अहाँ करबै, अहाँ कमजोर भऽ जेबै, हमहूँ कमजोर भऽ जेबै। रे मंगला, यसकर दाना हम केना के पका के केबै? रे मंगला, एकटा बेटा देले हमरा संसार पर। की करियो मैं, की करू, हमहूँ मजबूर छी ना। आँय, ई दुनिया के रीत छै, मैं की करबी? मामा कहते एकटा बेटा चलो, कथी ला मीन भेल रे मंगला? केना के रास्ता पेड़ा चलबै गे? मैं की करबी? अब ओते अमल पिए से नहीं होतो, अब की करबी? हे भगवान, छोड़, हटा, बात खत्म की कर। हमनी क्या खेलिए भगवान? ऐसा मर जतिए दोनों परानी से निक चले, दुनिया से चल जतिए तब मंगला रहते तोहर मोबिन में। अच्छा तू घबरो नहीं, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हम होय देबो। नहि कानू। आ ओकरा देखी ना, ओकरा एतना के पेरबै ना जे देखियो ओकर नानी याद चले तो तू घबरो नहीं। बजा कनिया, घबरो। बजा। बजेबै कथी? आँय? कथी बजेबै? जा तू सब अलग भऽ जा, बना हमरा के जे खा। बर्तन बासन देबै ल ना, में से जे लैके है से ल ला। चूल्ही धैल है, ओहो घर में चूल्ही है नियो चूल्ही है जे लइका से कल केना के बूढ़ में हाथ गोड़ झरकेबै हमे खेबै असकरे बेटा साला भए के खेबै बबुआ। देखी देखी बुढ़िया बता भऽ गेलै बाबू सम्हारा माई के सम्हारा हम ओगी के सम्हारे के कथी लए करै छी केना के भीन में एकटा बेटा छै हम क्या के दाना सुनू मुँह ना, में खेबै हमे सुनू मरि ना जेबै हमे सुनू ना हँ बेटा संगे अछि ने आँय बेटा एखनो कहिए रे जे बाबू हम तोरा सब संगे घरमे शान्ति रहै आँय घरमे शान्ति रहै ताहिके लेल की करबै माय बाप छियै ने। बौरिया नहि आयल रहे त्याग करऽ भनसा पड़तै के आगे कोना गेलै हमर बेटा पहिने खेत हम केना के भनसा बना के हम असकर थारी में खेबै हे भगवान।